अरे गोलू जी, अगर अहाँ अपन दोकानदारी छोड़ि कऽ ज्यादातर देखै छी ऑफिसे पर टाइम दै छी, की बात छै? बात किछु नहि छै, बात इएह छै जे देखै छियै एखन लमसम 2-3 महीनासँ देख रहल छी जे मार्केट पूरा एकदम ठप, माने हमरे सबके नहि, भगवानपुरेमे नहि, आओर कतहु चलि जइयौ, मधुबनी, दरभंगा, जेना आइ हम गेल छलियै अहाँके जटही, ओतौ ओतौ हम सएह देखलियै जे बाजारमे पब्लिक देखाइए नहि दऽ रहल छै। मार्केटमे पब्लिक रहतै तब ने कनि चहल पहल चहल लगतै, पहल कहै रहतै, सही बात ओहिमे छै, व्यस्त रहबै। व्यस्त रहतै, हँ। कोनो कामो धंधा दोकान पर अच्छा नहि। ताहि दुआरे एखन अहाँ ज्यादातर ऑफिस पर टाइम दै छियै। देखियौ बात की छै, अगर रोपनी चलै छै, बारिश भइए रहल छै, रोपनी के समय छै, तऽ सब अपन रोपनी मे लागल छै। जे जे खेती गृहस्थी करे वाला आदमी सब अपन ओहिमे लागल छथिन, तऽ ताहि दुआरे मार्केट मे एखन चहल पहल नहि देखबै। आओर तऽ आदमी सब तऽ बाहरे रहै बाहरे छै, रहै छै। आ जे घर पर रहै छै से अपन खेती रोजगार मे लागल छै, तऽ अहाँ केना देखबै? ककरो अबै तऽ छथिन वएह सब लै लए, खरीदै लए। बाहरी आदमी तऽ एते नहि, एते नहि, जे बाहर रहै छै तऽ ओ तऽ परमानेंट बाहरे मे रहै छै। तऽ बात छै कि सब एखन छै खेती मे लागल, एखन रोपनी चालू छै, धान रोपाइ छै, तऽ सब अपन ओहिमे लागल छै। ओनाहितो अहाँके बरसात के महीना मे कनि मार्केट पर प्रभाव पड़ै छै। हँ, जाहिर सी बात छै, जाहिर सी बात छै, लोग घर से बाहर नहि निकलऽ चाहै छै। किछु किछु थाल किचार, केओ कतहु गिर गेल, आ रोड तऽ बिहार मे केहन छै तऽ अहाँ देखे रहल छियै। तकर बाद जे सामान अहाँके जेना भगवानपुर एगो मार्केट भऽ गेलै, छैहे मार्केट अपन गाँव साइड मे जे गाँव घर भऽ गेलै, तऽ जे मार्केट मे मिल रहल छै जे सामान वएह रेट मे, ओ अहाँके गाँवो मे मिल रहल छै, टोलो मे मिल रहल छै, की बुझलियै? तऽ सब अपन गाँवे टोल मे खरीद लेलक ज्यादातर टाइम के चलते। बाजार मतलब नहि यऽ। भेट जाइ छै अपन तऽ लऽ लेलक अपन, जे कनि जरूरतो के चीज अगर अंठा देलक, अंठा देलक। लोग पानि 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 बरसात मे लोग अंठा दैए, चलू ने हेबे करतै। हेबे करतै। सएह बात छै, सएह कहानी छै। नहि तऽ टेंशन नहि लिअ, फेर सारा चीज सही हेतै, स्थिर हेतै, एक रंग हेतै, तऽ अपने मुने चहल पहल देख लेबै मार्केट तऽ मे। वएह हमर कारण अइ जे ज्यादा टाइम अहाँके एहि जगहके नहि बिताबै। जरूर ठीक है, तऽ अपन किछु किछुमे तऽ लागल छी, बैसारी तऽ नहि अइ, किछु तऽ करै छी अहाँ, छैहे जरूर। एतऽ आबि जरूर के बैसलहुँ तऽ एगो कोनो कंटेंट मिल गेल, बना देलियै, बुझियौ। हँ, नहि ठीके छै, ओहो सब ठीके बात छै, कोनो बात नहि। हमर अहाँके 3 लाख व्यू सेहो कम्प्लीट भऽ जायत माँ भगवतीके आशीर्वादसँ, आओर जतेक केओ जे दुलार प्यार दै छथिन, दैयौ एहिना, आओर जरूर पूरा हेतै, आ कंटेंट मोनेटाइजेशन टूल्स अहाँके भेटतै, टेंशन अहाँ नहि लिअ।